प्लस लए के जे पास करवा देला लो, हमर सर ऊपर भऽ गेलै। यार, एना करै छी की हम अपना बेटा के इंजीनियर पढ़ाई पढ़ा दै छियै। इंजीनियर जे बन जेतै तऽ देश विदेश में जाकऽ बड़का बड़का बिल्डिंग बनतै आ गाँव आदमी सब कहतै जे देखी फलाना के बेटा कते बड़का इंजीनियर बन गेलै जे बिल्डिंग पर बिल्डिंग बना रहल है। जेना ये ऐना में हम मुंह देखै छी अपन, तेहने हमर ये ऐना में सपना सजा के रखने छी अपना बेटा लागी। जहिये से हमर बेटा भेलै तहिये से ये ऐना के संजोय के रखने छियै। कैला इहे ऐना है जे अपन रियलिटी देखाबै है। हे भगवान, एते खुशी भऽ गेल हम मन जे मन में ककरा लए ई खुशी बांटू। एना करै छी, जाइ छी 2 किलो माछ मिठाई लाबै छियै आ गाँव में बाँटि दै छियै। बुझाइए। तब ने कभी गाड़ी- फल्लाँ के गाड़ी बेटा लॉक कते है। बड़का पढ़ाई पढ़ि लेलकै। चाबी निकाल हमरा जेब में, यह नीचा पेंट में। की बात केला एते खुश भेल छी? हाँ? हमर बेटा पास भेल तऽ खुशी नहि मना? अहीं के बेटा पास भेल कि हमरो बेटा पास भेल? तऽ यहाँ माता मनमे छी तऽ मनाउ। से बात न है, हम गाँव समाज में लोग सबसे राय सलाह ले लिए। ई पढ़ाई जा। सारा गाँव समाज बुद्धिजीवी सब करके देखा, तोहर बेटा गाँव में टॉप के। तो ओकरा ही डॉक्टर बना। डॉक्टर फक्टर हमर बेटा नहीं बनतै, इंजीनियर बन दिए। डॉक्टर जे बनाबै तऽ उ आदमी के चीरतै फाड़तै, रंग बिरंग के खून देखतै तऽ खुनिया न भऽ जतियै। अहाँ कतऽ कतऽ घुमलियै? कतऽ कतऽ घुमलियै? वही काकी घरे घुमलियै, वही काकी घरे घुमलियै। काकी घरे, नानी घरे, मामी घरे तऽ नहि तोहर वही सब होबै ने? हाँ, आ हम जे छै देश विदेश घुमै छी, सत्तर के बात कहै छी, बड़का बड़का किसान के बैठक में जाइ छी तऽ ऊ कहतै से बात करबै आ कि कन फुट के ये के यहाँ के बेटा ये हन, अहाँ के पोता ये हन, ऊ बढ़िया। ये एगो बात हम कहू, हमर पूरा इच्छा है ई है जे हमर बेटा इंजीनियर बने। आ हमर बेटा इच्छा है नहीं सही में डॉक्टर बने, बुझली? हम सब व्यवस्था करऽ जाइ छी, अहाँ टेंशन नहीं लिअ। उ रामू नहि छै? ओकर बेटा सुनै छी ओ अथी के काम करै छै, पोर साल 2 आदमी के डॉक्टरी में पठेलकै। ए। तऽ हम ओकरा लग से कनि बुझले सुझले अबै छी। ये आइए, डॉक्टरी में पढ़ाई में बड़ पैसा कौड़ी लगै। आइ तऽ पैसा के जात चाबी है ये। नहि बुझै छियै? बेदरा साहब जहाँ रहता है। 6 महीना ओकर क्लिनिक चलि गेलै तऽ बनबायल तऽ 2 तला, 3 तला, 4 तला, 5 तला से कम नहि बनतै। अच्छा। हम ठीक अहाँके है। फूस के घर में रहै छी, बेटा हमर ओहिमे रह। हम जाइ छी, कनि बुझले अबै छी। होती जा जा बाबा, हम मन बनाए लेली डॉक्टरी बनाबे के, तब जाओ बनाओ गो। हाँ, तऽ फेर मन में नहि अथी करब। हम नहीं कर। देखियौ, ई है ना, हमहूँ बहुत दिन से सपना देखै छी बेटा के। बुझलियै? ई बुढ़वा मुंह देखै छी। ए बुढ़वा या जुअन का। बुढ़वा कहाँ के, ई तऽ जुअन की सबके मुंह देखे वाला ये ना। एना करै छियै, जब उ मर्दाबा मांगे लेलकै जे हम बेटा के डॉक्टर बनाए, तऽ हमहूँ कैला बीच में अड़ेली बानू? डॉक्टर बने चाहे इंजीनियर बने, बेटा तऽ हमरे नाम न कमातै। एना करै छियै, जाले हमर बेटा अभी घरे ताले जाइ छै, 56 प्रकार के चीज बना दिअ, जेहने आते तेहने गाड़ी में परोस देबै, तब ने हमर बेटा कते देखे हमर माय कते तेज है, ओहो खाना पीना बनबै में ए प्लस लऽ आयल है। जाइ छी, तैयारी कऽ दिअ। बाबा चाबी लो, जेब में धरा, जेब में, जेब में धरा, जेब में धरा ना, जेब में। रे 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 चंदन रे रे, ई कथी करै छै तू? देखै नहि छी कथी करै छै? सुइया लै छी तू? रे रे रे, पागल भऽ गेल छै तू की? रे, कथी कहै छी तू? हट, दिमाग ना हो किनको। कथी है ई? जहर है, जहर। रे, जानै छियै तब लऽ रहल छियै। जहर। रे, हमरा बहुत टेंशन भऽ गेल। रे, टेंशन होते तू ई जहर अपना आप के करबे, मरि जेबे रे, मरि जेबे। रे, तू कथी हमरा ज्ञान सिखबै छै? हैं, तू कोन दुनिया में जियै छै? चंदनी के रे। रुक ना। रे, ई कथी हौ रे? रे रे चंदन रे, रे कैला रे, रे कैला बाप मतारी सही समाज के नाम कैला तू बदनाम करे छै? कैला अपना रे आप के रे, तू हमरा ज्ञान नहीं सिखा, बुझली? तोरा ज्ञान से हम नहीं जिए छी, बुझली कि नहीं? हम आइ के युवा छियै, आइ के जमाना में जिए वाला युवा छियै, तोरा जका नहीं छियै हम। रे बुझली हमरा जका नहीं छे आई के युवा छे एकर मतलब कथी तू अपना आप के विनाश कर लेबे रे विनाश न है रे एंजॉय है मजा आवे है पेट बदला कर हाय रे रुद्रा अरे चंदन ये कौन रंग के एंजॉय अपना शरीर के बर्बाद करके एंजॉय है रे शरीर बर्बाद है बर्बाद कह के तू एकरा से कथी बात कर तोरा कई गो गर्लफ्रेंड हो एको गो नहीं है वन घटिया काम हम नहीं करै छी रे कैला नहीं हो है कैला रहती गर्लफ्रेंड रे तू आज के युवा नहीं छे आज के दुनिया में नहीं जिए छे हम आज के दुनिया में जिए छे हमरा पता हरदम एगो दूगो गर्लफ्रेंड रहे तोरा पछाड़ी गर्लफ्रेंड रहे जो आई के युवा जीवै हाँ, एहि दुआरे देख हम बुझ गेलियै तू ई अपना होश में नहीं ई नशा में बाजि रे रहल होश में बजै छियै तू कथी से बुझै छी तोहर बाप कथी कहो जे हम तोरा डॉक्टर बनेबै इंजीनियर बनेबै ने रे डॉक्टर इंजीनियर तऽ हम बनबे करबो रे ए। संख्या न है ठीक है तू डॉक्टर बनि गेले डॉक्टर बनि के कते कमा लेबे महीना के कते 50,000 1 लाख 2 लाख ओहिसे बेसी ओहिसे बेसी कमा लेबे ओते हम कमाबै तब डॉक्टर बनि के कमाबै ना रे हम कते कमाइ छै से पूछ रे तू खाली कते कमाइ छै हाँ हाँ। रोज के 1 लाख रोज के 1 लाख कमाइ छै रोज के 1 लाख मतलब महीना के 30 लाख रे ओहू से बेसी तऽ तोरा हार्ट अटैक नहि भऽ जाय ताहि दुआरे कहलियौ जे- तब हम बुझ गेलियो चंदन कि तू डाकू छे डकैती का के कमाइ छै हाँ हाँ रे डाकू नहि कहलियौ तऽ हम आइ के युवा छियै दिमाग प्रयोग कऽ के काम करै छै बिजनेस करै छै बिजनेस सुन भाई तू अपना होश में नहीं बजै छे हम एके गो बात कहबौ हाँ, हाँ। नशा पानी के चक्कर छोड़ ए तू हमरा नहि सिखा एकेटा बात कहै छियौ तोरा ई चीज करऽ के मन हो हमरा नहीं है कि गंदा चीज करे के मन ओहने नहि मन होतौ तू केला देख के स्वाद नहि पेने छी रे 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 हटो रे रे हटो रे रे जोर से सुन ने एकबेर कते मजा आबै से कह रे आदमीए जाकर सब कोई खा गेली रे रे आदमीए जकाँ नहि आदमीए है ई सब कोई आदमीए है कथी कहै हौ तोरा माथा झनझना दे रे सुन कथी कहै छियौ रे डॉक्टर इंजीनियर बनि कऽ कथी कमेतै 2 लाख रुपया महीना कमा कऽ आइ के दुनिया में जिए वाला चीज है से कह तू हमरा जते कमाइ चाहै छै से कह हाँ रे कमाई चाहै छी हाँ तऽ लेकिन एहिके लागी तोरा कनि मनि पूंजी लगाबऽ पूंजी काम एकदम सिंपल है रे ये बुझली काम सिंपल है लेकिन पूंजी कते चाहिए कहलियौ तऽ 20-25 हजार तू लगा शुरू में 25 हजार यदि लगा देली ने तो वैसे बुझ तू 2.5 लाख रुपया कमा ले मतलब हम 25,000 रुपया पूंजी लगाबे तो 2.5 लाख रुपया कमाबे आराम से कामो कोनो भीड़गर नहीं बस देख ई पुड़िया देखै छी ने कोई पतो नहीं पैते ई पुड़िया खाली तोरा जतऽ कहबो ततऽ पहुंचाबे रे बॉर्डर से टपाबे के काम हमर है तो भाई ई पुड़िया के तो चपलो तर में पुंगा देबो हम ककरो ना पता बस चलतै। ओतबे काम आ घरे बैठल बैठल महीना के कति 30 लाख ओहू से ज्यादा कमा ये ना कर चंदन हम जाइ छियौ 20-25 हजार रुपया के व्यवस्था करे तू माल के ऑर्डर दे दे ठीक है तू पहले जवाब लेकिन हम कमाबे ना ओते रुपया ए तू हमरा बचवा नहीं ना कहलियौ करे हम तऽ आदमी खोजने फिरे छे जे के औते ये तोरा पर छोड़ कथी देली तोरा हम गुरु मान देबू जे हम 2.5 लाख रुपया तू एक बेर और मार ए, जोर से ता देख तू नहीं तान तू जोर से हाँ देखी आप कते मजा आउगी सुन तू करही चाहे छे ने 25,000 रुपया तू व्यवस्था कर 25,000 हाँ 25,000 व्यवस्था कर हमरा से भेट माल हम कपाबै छे तोरा खाली कहबो जे एतऽ पहुंचा दे बस ओतबे काम ठीक है ले हम पैसा व्यवस्था करके आ तोरा से हम रे तू टेंशन नहीं लेने तो महीना में गाड़ी चेंज कर लेबो हम तू केना टेंशन ले छै खाली 25,000 व्यवस्था कर के तू हमरा भेट खाए ना एकर बाप आयल एखन तक ने आ ने ई छौड़ा अलै य हम तऽ दुनू के पेड़ा तकै छियै ताले हमर खानो बनि गेलै ई दुनू में से केओ नहि अलै य इहो दुनू ने कोन काम में रही फसल हटि बर्दन घर परिवार के तऽ चिंते नहि रहै एकर बाप के। ए वीडियो माय कैमरा कैमरा करने हो वीडियो कैमरा का अलग सिस्टम हाय रहे सुने मार डीएसएलआर का हमरा अलग सिस्टम 25,000 रहे रुपया देता कथी भेलो, केना हिलै डोलै छै? के कहै छौ हिली वीडियो डोलै पोस्ट छी होतै। हम एकदम ठीक छी हिली डोली तू छै रे आँखो बड़ चढ़ल हौ, कथी कथी कहिया जे भरि राति हम पढ़ैत रहली ओहि दुआरे आँखि लाल भऽ गेलै पढ़ै छली भरि राति भरि राति ओते कौ केना पढ़ै छियै मन खराब भऽ जेतौ नहि ओते तू हमरा ज्ञान नहि दे जेतबे कहै छी ओतबे बुझ हमरा 25,000 रुपया अभी दे 25,000 हाँ कथी कथी 25,000 रुपया सब बात तोरे कह दियो, सब बात तोरे कह दियो। बाप क्या बताई ना त मंगा देबो हमरा। बाप के दिमागे ना हो, तू अभी दे हमरा। कथी करबे देखी, बाप गेले हो एडमिशन करवा लागी बात करे तो तोरा केना चाहिए पैसा? बस एतबे में फ्यूज गायब भऽ गेलौ। कल एगो बेटा जी डॉक्टर बनाए, इंजीनियर बनाए, आ अभी तोरा 25,000 रुपया मांगे छियै तऽ माथा हिल गेलौ। रे डॉक्टर इंजीनियर बनवा लागी तो हमरा संपत्ति बेचे पड़ी तो हम बेच देबै। फिलहाल तो 25,000 रुपया लगा करबे खातिर हमरा नहीं पाबे। उ बात छोड़, तू देबे कि नहीं देबे से काली का। यदि नहीं देबे तऽ जाइ छियौ फंसी लगा के मरि जाइ, बेटा से हाथ धो ले। सुन ना, हम कहै छौ बात तू पूछ ना कहिना तोरा आबर नहीं बात। ले बेटा से नहीं पुत्र बात, हम जाइ छियौ जो। सुन सुन, एमहर आ। तोरा ले, ले, इहे धर। हाँ। आ सुन, बाप के ई नहीं कही जे हमरा ई सब सामान बेचे लागी देले, बुझले कि ने? आ को कहे गलत चीज में ई सब नहीं उड़ै है, चोरा के नहीं बाप से। हमरा तू कथी बुझै छी? बच्चा बुझै छी कि तोहर बेटा छियौ, गलत काम करि नहि सकैया, लेकिन कनि मनि हमरा ढोवे के जरूरी पड़तै। जाओ बताओ। धोआ तब वही लगे जो न काम चलै है। ठीक है, ले हम जाइ छी, ले। हमरा तऽ ई आब टेंशन भऽ गेल। ई छौड़ा कहियो एते एते ढौआ नहि लिखलै, एना एना बात। ये काकी। हाँ कनिया। कथी सोचै छियै? नहि कुछो, कथी सोचबै? कहलियै अहाँके बेटा डॉक्टर बनत नहि? तऽ डॉक्टर नहि बनतै? बनाबी डॉक्टर तऽ बनि जेतै, कथी? आ डॉक्टर बनत तऽ अपने सुइया लेत कि दोसर के सुइया देत? कनिया, दिमाग नहि छौ तोरा? डॉक्टर बनी तऽ इलाज करी, दोसर के सुइया देतै कि अपने सुइया लेतै? ये काकी, हमर दिमाग खराब नहीं है, बुझलियै? अपना आँखि से देखलियै, गाछ में ओहि चंदनमा जोरे सुइया लै छल अपने हाथ में। चंदनमा जोरे? हाँ ये काकी। हे कनिया, तोरा होते आँखि के अनदेखा भऽ गेल। हमर बेटा ओहने गुंडा वाला जोरे घूमतै? उ तऽ एक नंबर के ड्रगिस्ट है। ये काकी, आँखि के देखल कान के सुनल कभी झूठ नहीं होइ है। अपना आँखि से देखली अहाँके बेटा के। उहे ताक झाक कर छौ, दोसर के घर में कथी भेलै नहि भेलै से। अपन घर में, दोसर के घर में ताक झाक नहि कर। ये काकी, हम तो निमने बात अइले कहब, बुझलियै? अच्छा जा जा, बड़ निमन बात कहै छ, जा तू अपना घरे। हम जइबे करै छी, हमरा कहब हम कहि देलियै। हे भगवान, कथी हम सुनि लेलियै? ओहि चंदनमा जोरे घूमै हमर बेटा तऽ एक नंबर के ड्रगिस्ट है। उ भी गाइले देती हमरा बेटा के। ई बात अपना बाप के कहबै तऽ उ तऽ एते टेंशन में चले जेतै जे कुछ कही के नहीं। की करियै नहीं करियै, हमरा कुछ सुनाइबो नहीं करियै। समूह के सब बाल बच्चा बिगड़ै है फेर उ की कहलियै? कहलियै ना कहलियै। कहाँ कुछो कैले छियै? ई मोन केना मनबै ने? कहाँ मन मना मनैले छियै? बात भऽ गेलै। भऽ गेलै बात? हाँ, 11 लाख रुपया अखनी करके बुझा देलियै, आ बाद बाकी जे छै किस्ता में दऽ। 11 लाख? ए बेटा के बनाए डॉक्टर आ 11 लाख बीत के आइए। 75 लाख रुपया खर्च होतै जमा। ई तऽ ई ओते ओते ढुआ कतऽ से लग कहियो तू फेर के पैसा करबै? से तऽ पढ़ि लिख लेती, डॉक्टर बनि जेतै तऽ संपत्ति फेर आ ई जे देखै छियै जे ओ जे खपरा वाला घर, ओहि घर में बेटा रहतै ई, ओकरा लेल चाही बिल्डिंग, ओ अपने कमा लेतै ने। भऽ गेलै बात, जब आब कोनो बात नहि। ठीक है, गोड़ हाथ धो ने तऽ हम खाना लगा। कथी गोड़ हाथ हम धो? कनी मनी ढेउआ तत्काल करके 11,000 रुपया तत्काल तो हमरा दऽ दा, 11-15 हजार रुपया। एना करू ना। काम करबो के लिए। खेत वाला लाल पुर्जा हबे करे ना, वही के। आ सुन ना। बाबू। ई गहना गुड़िया धऽ दिलियै घर में गहना गुड़िया, गहना गुड़िया। माय छै। रे। बाबू, कथी? चला ना, चलै छै तो। हम बड़ बढ़िया से चलै छी। गर्मी से होती ना फैन तऽ आबि। ए, मुंह में ताला लगो। बाबू, ये बराबर हमरा तू 1.5 लाख रुपया अभी दा। 1.5 लाख रुपया? हाँ। दिला? हमरा काम है, एडमिशन करवावे के हवा। अरे हम बात कऽ के आ गेलियौ। तोरा अखनी ठकाएला। 11 लाख रुपया अखनी लेतै। आ तकर बाद किस्ता किस्ता में 10-10 लाख के किस्ता में भऽ जेतै। तोहर दिमाग के तार हो ढीला भ गेल, बुझलो कि ना? तू ठका देबा हमरा अलावा, हम अपने जा। तू ही ठका जेबे। चुप रह। अरे, हम 10 लोग ला बैठे छी बुद्धिजीवी ला, तऽ हम ठका देबै? आइ आइ के छोरा कहियो बाहर के आँखि नहीं देखले छै, तऽ तू नहीं ठका दे। हमरा दिमाग खराब नहीं करा। जतबे का ओतबे करे। तू 1.5 लाख रुपया देबा कि नहीं देबा? कोई अथी में छोटका बेग होते, ओहिमे कनि धुआं होतै आ ओ लाल पुर्जा दऽ दू। जे कह दियो। आ ई अपन गहना गुड़िया हेतै तब दऽ दू। हम कथी? हम कथो नहीं बुझै छी। देख, बाप जेबे करतौ, तू ओते टेंशन नहीं। हे, हम अपना बाप के बाप छियै। दिमाग के खराब करे ना। हाँ। हमरा से बेसी जरूरी तोरा ध्यान फसली लाके मर जाए हम ई जान खा के मर जाए। सबसे पागल ई है। ये अहाँ बात नहीं बुझी। हम कथी नहीं बात बुझै छी? कोन रास्ता पर रहते ते ये एकर रहते आ नहीं रहती ते एकर रहते। जाउ, सब सामान खरीद ले। एगो बेटा छियो से तीन गो भजा दो। हाँ, तो चुप। देख, अखनी तो नाम निकाल ले। हाँ, फर्स्ट लिस्ट में तोहर नाम हो। पढ़ लिख के बनो कुछ, हमर इज्जत रखा। लोग कहते हैं जे फला के बाप है, से कह के हम जिया चाहे। तोरा बुझाई जो कि तोहर बेटा गलत रास्ता पर जाता है। पढ़ा लिखा लोग छियै, हमरा तू 1.5 लाख रुपया अभी दा। ले, आई में लाल पुर्जा हो आ कनी मनी पैसा हो सब। कनी तो लाल पुर्जा था, गाना गुड़िया सब ओइमे भीतरे जो ना तो। देखलियै? वाह वाह वाह! देखू, आ अहाँके बेटा केहन डॉक्टर बनल जे सपने के चकनाचूर कऽ देलकै। अब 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 तऽ कथी करबै? बेटा तऽ आब गलत रास्ता में चलि गेल। आब की करबै? आब हमर अहाँके बेटा डॉक्टर से नहि, ड्रगिस्ट से चिन्हाय। कैला कोई एहन आदमी के संगत पकड़ लेने है जे पूरा गांव समाज बुझी जे ऊ एक नंबर के नशेबाज है। ऊपर वाला पर भरोसा रखो। ये केना के ऊपर वाला के भरोसा राखो? ई गलत हमरा यहाँ के बच्चा से ओकरा कंट्रोल नहीं कहिए, बड़ा लाल प्यार से पारल ये। ये कते कंट्रोल कर दिया? एगो बेटा है, 5 रुपया मंगल के तो 10 रुपया दिलिए। हम नहीं बुझलिए। आइ हम बेटा बेटी के नहीं बुझलिए जे हमर बेटा ई कतऽ खर्च करैया, की करैया, कहियो कल्पना नहीं केलिए। आइ देखू, सारा सपना हमर देखला। ई जते टुकड़ा शीशा भेलै, तते टुकड़ा हमर कलेजा बस। देखू देखू, हम कखनो कहै छी, उ छौड़ा ना एहन एहन संगत पकड़ लेने है, उ बिगड़ाही के छलै। एते दिन से स्कूल पठाबै छलियै, कहियो नहीं जानकारी लेलियै जे हमर बेटा स्कूल में जाइए कि नहीं जाइए। छोड़ देलियै मास्टर के भर पर जे मास्टर हम जानतै। अहाँके डांटैत रही तऽ कथी कहियै? बेटा हमारा एगो बेटा आबे, केला ओकरा डांटै छियै, केला कतू कहै छियै? आइ देखो जा। हे, चिंता नहीं करो, हमर बेटा है ना, वो डॉक्टर बनते। ई ई तो शीशा है, ई तो टूटबे, सपना थोड़े ना टूटे है। ई आईना छली, टूट गेली, नहीं कोनो बात, दोसर की ना जतै, लेकिन बेटा हमर दोसर नहीं होते। अहाँ होश में रहू, बात बुझू, कनि हमर बात बुझू। ई सब भालू ऐ सब के ई फेविक्विक लाग आ सब के जोड़ देबै। हमर सपना टूटतै ना। हमर सपना, बेटा हमर ऊंचा करतै, हमर बेटा ऊंचा करतै। कहै छी, अखन तो कहै छी जे आब बेटा के हाथ फेर दियौ। सपना सपने रह गेल। कते आस लगेने रही बाप मतार से बेटा के पढ़ाई लिखाई, बड़का भऽ जाए तऽ डॉक्टर बनतै, इंजीनियर बनतै। नहीं बुझे छलियै हमर बेटा ड्रगिस्ट बनि जेतै। हम जे अहाँके डांटै छलियै तऽ कथी कहै छलियै? अहाँ बाप नहि कसाई छी। आइ देखियौ ओकर हालत की भेलै छै। ई सब हमरा यहाँ के कमजोरी है बेटा। समय पर हम अहाँ ध्यान नहीं देलियै, ताहि के कारण से ई गलत लागत में पड़ि गेलियै। जे लिखल होते सब होते। जानकी माय सब ठीक कर देते। सर, जल्दी आओ सर, भागत हो ना सर, जल्दी आओ ना। आओ कोई सर, अहाँ ने चली की हमरा चली फोन कैले कि उ सब पैसा लबै जाइए। हाँ। लेकिन सर हो कहाँ कोई सर हमरा केना बुझाइया हाँ। जे अपना सबके आबे के ओकरा भनक मिल गेल हाँ। है उ सब फरार भ गेल देखी सर बुझाइया अही सिगरेट में गांजा भर के पीले हवे सही कह देखो सर अभी तक धुआं फेंकते है हाँ देखियो सर या ड्रग्स ड्रग्स इहे सब सुन सुन के माथा के ऊपर खराब करी हवे सर सही कहले तू ते केहन जमाना चलि एलै आँय आइ काल्हि के बच्चा सब 13 बरस 14 बरस 15 बरस पुगबे नहि करे है आ तब चलि जाइ है गांजा पचाना तऽ बुढ़िया खाय तऽ ई सुंघा अभी के समय एकरा सबके पढ़ल लिखा वाला रहे है आ वही समय में ई सब ई ड्रग्स में लगते की हालत होते एकरा सबके और इहे ड्रग्स सबके कारण से ओकरा सबके माथा में हर एक किस्म के सोच आबि छै उ सब केहन केहन घटना कर दै छै से अहाँके मालूम ना सर उहे सब एहन घटना करे हर है घरे वही गांव में रहे उहे सब चोरी कैले रहे और हाँ। महेंद्र नगर के वही गांव के वही पर उहे रहे बलात्कार कैले रहे केहन एहन आदमी सब बलात्कार तक करी सर सब यह सब करे है किनको सोचे है कि हमरा शरीर पर की बीते हम ई खेबै तऽ हमरा की होते अरे अपना की होते से तक छोड़ दियो कोनो बात नहीं लेकिन अपना साथ साथ में अपना परिवार के सेहो खत्म कर दे लेकिन तैयो नहीं बुझे है उ सब की करल छी उ सब नशा में फंस कऽ उ सब शुद्ध कऽ बिगड़ गया एना कर हाँ सर अपना सब हमरा बुझाइए उ दोसर एरिया में गेल हो हाँ। अपना सब दोसर एरिया में चल हाँ सर ओकरा छोड़े के नहीं सर चल चलू सर चल दोसर एरिया देख अखन तक ले छौड़ा नहीं अलै आब तऽ ओकरे लग जीव टिकल हब फेर ओहि छाला के आस रखलै छी यही बेटा है तो छोड़ दी मरा लागी बेटा नहीं उ कुत्ता है मार दियो कुत्ता के एगो बेटा है 10 गो बेटा नहीं है बेटा बाप मतर के यही इज्जत करता कथी करबै अखन बच्चा बच्चा ना सही करी कथी करबै हम अहाँ केतनो कंट्रोल करबै कंट्रोल नहीं होते के कर गार्जियन के हाँ वह बात बारम्बार अहाँ के समझाबै छलियै बेटा के नहीं चसकाओ बेटा के नहीं चसकाओ यो गार्जियन मजबूर भ जाइ है ना 50 रुपया 100 रुपया दऽ दै छलै देखियौ ओकर हालत गार्जियन मजबूर भ जाइ ना बाल बच्चा के अगाड़ी कथी करती गार्जियन मारी से नहीं बनी है सब अखन नशा में चल गेलै सब नशा में चल गेलै कुछ कुछ दिन के बाद तो कुछ नहीं होते देखो हाथ पर हाथ धरला तो कुछ नहीं होत ओइ छौड़ा के चंदनमा के संग छोड़ दियो हम इहे कहब अखनो कुछ नहीं बिगड़ल है अखन नशा में ढुकबे कैले है हम अहाँ चाहबै तो ओकरा सही कऽ लेबै जानकी जानकी बैठो पहले पहले बैठो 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 पहले ए बैठो ना जे कहै छै बुझू ना जानकी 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 सुनो ना कनी होश में आओ ना होश में आओ ना बात बुझो ना जानकी कनी होश में आओ ना जानकी ए, के मारि देलकै एकरा के मारि देलकै कहीं से पूछ के मारि देलकै एकरा ए ए बोलू ना के मारि काकी देलकै एकरा? ये सर उ नहीं कहत हम कहै छी ओकरा के मारि देलकिया से के मारलकै ओकर बेटा ओकरा मारि देलकिया अयो बेटा एकरा मारलकै हां नशा के कारण मारि देलकी ओकर बेटा ए के मारलकै एकरा सर की भेलो बाज ना बाज गांव समाज में एक दोसर के दुश्मन है अपने एकरा बात पर विश्वास नहीं कि हमरा से लाग गेल कि हमरा बुते मरि गेल। तोरा बुझे हमर मरि पत्नी गेलौ, है। तोरा मारि देलही तू। अब जे समझो, जे सजा दिए के अपने हमरा सजा दिए। तोरा कनिको शरम नहि भेलौ? एहि घूस टाइम में, मरऽ टाइम में घरवाली के मारि देलही, कनिको लाज नहि भेलौ? तब तोरा तऽ थाना में जे होतै से अदालत में लगा के, एकरा हथकड़ी लगा, हथकड़ी लगा एकरा। अदालत में लगा के की होतै से तब तू खाना तब। ए, लास्ट पकड़, पोस्टमार्टम के लागि। ए, पकड़ एकरा, हट, पोस्टमार्टम के लागि ल। चल। हेलो, हाँ हाँ, अथी अथी कहै छै, कतऽ पहुँचाबऽ पड़तै? अच्छा अच्छा अच्छा, ठीक है सर। हमर ओ जे है ने एगो पार्टनर, ओ आबि रहल है। कते पुरिया? 10 पुरिया। अच्छा, ठीक छै, हम तुरंत पहुँचा देली। हाँ, तुरंत पहुँचा देली। लेकिन सर, हे, कनिका पुलिस से कनिका ध्यान देबै सर, कारोबार बुझबे करै छी ने। हाँ, ई हमर ए चंदन मा। रे, कतऽ रहि जाइ छी? गजब से। रे, एगो अथी 10 पुरिया पुगाबै छी, बुझली ने? उगावे सुगावे वाला बात बाद में करिए, पहले हमर फायदा वाला पैसा ला। रे, कत तोरा हम फायदा ले बोललियो? रे, माल पहिले पुगा ने, नहीं तो पैसा देख चंदन, हमरा जोरे गदारी नहीं। हमरा 2.5 लाख, 2.5 लाख रुपया चुप तकला। रे, तू कथी के है ला कहै छी रे? कथी के? व्यापार के। व्यापार जे कहियो सामान आया तो वही पुगाइयो से पैसा, जे पैसा पूंजी लगे से पैसा। आ अते दिन जे ऐश केले से कथी से? देख। हैं, अते दिन जे ड्रग्स लै छलै, सुइया लै छलै, उ कोन बाप घर से पाइ अबै छलो? देख, बाप मतारी वाला बात छोड़, चुपचाप हमर फायदा वाला बात दे, नहीं तो कोन पैसा नहीं करै छौ तोहर, से बात बुझले? देखबी रे। हैं, हमरा जे कहै छौ से काम कर। कह दे तू चंदन। 10 पुरिया अभी पुगा से कह दै छौ। कथी? हमरा बेसी दे। तू नहीं देबी? ए, कथी कर? तू देबी कि नहीं देबी? रे, नहीं देबो कह। नहीं देबी तो ई खसा नहीं देबी तो। देखबै ने, तू देखबै, तू देखबै। ए, तू हमरा के बेसी ताकत कर छे। ए, हमरा से गदारी नहीं करिए। जे बात बतानी, हमरा पढ़ल नहीं लिखल नहीं, सपना देखल नहीं। साथ कर मार। ओकरा के हम मार देलू। साथ तू कोन गली में छले? हमरा हमरा जोरे दे। पकड़, पकड़। मारबै, मारबै सर। हमर पैसा ले ले, हमर पैसा ले ले है। कथी के पैसा? कथी के पैसा? कारोबार वाला। कोन कारोबार? तोहर पैसा के खातिर तू तऽ आदमी के जान ले लेलही। हाँ। सोचली कथी होतै सर? अहाँके हमरा पर शंका लगे तऽ हमर हाथ छोड़ के देखियौ, अहूँ के हत्या कऽ देब। यौ, कथी होतै यौ? कते के फांसी दऽ सकैत यहाँ सब? हमरा सन सन कते ड्रग्स गावे गाँव है, पूरे समाज में, पूरे मधेश में है। ए, तू कह, कथी चाहै छै? कथी कहऽ चाहै छी? कथी कह चाहै छी? कहऽ चाहै छियै कि एहन एहन जे गद्दारी करतै, साल के हम दुनिया से ए, एक हथकड़ी लगा। लाओ सर। हथकड़ी लगा एकरा।